गिनती या चुनाव में? हां आइ गिनती छियै। यमरी दाबी तोहर घर वाला टैक्स के अध्यक्ष बन के एती, टेंशन हाँ। नहीं लेना। तब my बाप ओतऽ अंगना में बैठल छै, गोर लागि जायब तब जायब, बुझलियै? कतौ बाहर जाइ छै तऽ my बाप के लोग आशीर्वाद लै छै तब जाइ छै। अरे तरी हम नहीं बुझै छियै, हम ऊ बुझै छियै यार। नागे हाँ ले जा तो आज वोट गिनती भए रहल छै मैं आज जीत गए तो रामलाल जीत को टैक्स के अध्यक्ष। आई रामलाल के ना गाँव विषय में के चुनाव होइ छै ने तऽ गाँव विषय के अध्यक्ष बनतै। गाँव नहि, विषय गाम के विषयके अध्यक्ष बनतै। अध्यक्ष नहि my, कथी के? टैक्स के अध्यक्ष बनल छै। जेना गाम समाज में कृषि आर के होइ छै ने अध्यक्ष, ताहिमे बनल छै। आ देखी ने बुढ़िया के था है ने छै गाँव विषय, अखन गाँव विषय के अध्यक्ष के हेतै। आ कृषि विकास आर मे विकास करै छै ने, लोक बिया बालि दै छै, अल्लू बिया देलक तऽ मुरइ बिया देलक, राइ साग के बिया देलक, तऽ ओही आर मे चुनाव में खड़ा भेल छै एकर बेटा। हाँ, ओ किसान सबके। हाँ, तऽ ई सब गप करतै आ बैठतै अंगना मे, हम जाइ छियै लार बान्हि लै लए। हाँ हेतै जा। तऽ अलगे दै लए एतै इहो। हाँ हेतै, हम आबै छियै, चल ताले बान्हिह। आई रामलाल के माय, ई नेतगिरी कने घुरै छौ, ई नेतागिरी कने से हेतै? अपन के घर द्वार के काम करबे न करै छै, ई नेता के पछा लागल छै, नेता बनि के कथी हेतै? है नहि बुझै छ, एकेटा बेटा छै, ओकरा राजनीति करे के मन छै, नेता बने के, तऽ कथी हेतै? नेते ने बनतै तऽ कथी आब करतै? देखी नेता, आब बुझै छी केहन केहन पैसा वाला सब तऽ काल्हि खमा कोन अखन धरातल में चलि गेल छै, आ कोन पैसा वाला अपनो के छी जो धन संपत्ति कमेने छी ने तऽ काल्हि सब ई बिलटा देतौ। ए धन संपत्ति बिलटेतै, नेता बनतै तऽ धन संपत्ति बिलटेतै, धन संपत्ति लए के कथी करबी? बेटा के इच्छा छै नेता बनै लए तऽ नेता बनतै ने, जीततौ तब ने जीततै। एकर से देखे ने सब गोरा ठकि ठकि के सब पैसा खा लए लेतै, खा लेतै, आ सब गोरा एकरा देखी ने जीते दै छै। सीधा साधा बेटा छौ एहन आबि ओकरा जीते दै छै। गाम घर के लोक सब गोरा कहने छै रामलाल के वोट देबो। देखी पूत शोक से धन शोक एहन खराब होइ छै, काल्हि खमा आदमी के राति भरि चिन्ह नहि हेतै, पागल भए जाइ छै, बताह भए जाइ छै। नहि हेतै से जीततै हमरी, हमर बेटा रामलाल जीततै। ले जे करतौ करतौ, ले जाइ छौ हम ने खेत दिस, कनिया गेल छौ ओने लार ताल अथी करबी। बुढ़वा तऽ कुछो न बुझै छै, भे भे करैत रहै छै। नेता कथी होइ छै, अपना बूढ़ भेल छै, जाय पहिले घुमै लए गाम तब ने बुझै, कुछो बुझतौ ने सुझतौ, एकदम से ब्या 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 करैत रहत। धान कसै छियै हबर हबर, धान दै आबै छियै मिल पर, ओ छौड़ा आबै छै हेतै, जीततै छौड़ा तऽ गोटे गाम भोज खिएबै, ताहि दुआरे पहिले धान दै आबै छियै मिल पर। भए गेल? हाँ की भेलौ? हारि गेलियो चुनाव। मार हारि गेलियो? एके वोट से हारि गेलियै, जे जीतले तकरा से कम नहि छियै हम की? तब बाप कहै छलो से सब गोरा ठकि के खा लेतौ, तऽ ई जाइ छौ चुनाव लड़ै ले, नेता बनै ले, ई एकरा तऽ सब ठकि ठकि के खा लेतौ। अरे एके वोट से हारलियै, कोनो बेसी वोट से हारलियै? एके वोट से हारलियै, जते पावर ओकरो भेलै तते पावर हमरो भेलै, लेकिन एके रति हम कुर्सी पर नहि बैठा सकबै, आब ओ कुर्सी पर बैठतै। कम वोट आनलियै गे? बाप महतारि लोक के भगवान होइ छै, अगाड़ी के बात जानैत रहै छै, तब बाप कहै छलौ, तऽ तू बाप के बात के विश्वासे न करै छी? लोक के बाप में आशीर्वाद दै छै जे कहै छै हाँ जीत जेबही जीत जेबही, आ जाइत कला बाबू कहलकौ कि जो तू जीतबी कि नहि जीतबी, एहनो एहनो बात सब होइ छै। जो खेत जो, कनिया या बुढ़वा असगरे छै, एक रति खेत जो देख आबे, लार उहर भेलै कि नहि भेलै? अब केन गेलियै के एक वोट नहि देलकै, एहि दुआरे कहै छै मैं राजभोग लिखल अछि, कह कहों एक वोट से हारतियै कहाँ? तऽ के नहि देलको वोट? केन गेलियै आब ओते गोड़ा में एक गोड़ा के नहि देलकै, थाहे नहि भेटलै। अतेक घुमली अतेक करली, सब गोरा रामलाल के वोट देबै, रामलाल जीत जेतै। अगे तऽ एक वोट से हारनाइ कोनो हारनाइ छै? आ जब बड़ भए जेतियै तब तऽ गोला प्रथा द्वारा जीततियै। लेकिन तऽ नहि हारली ने, एकेटा वोट से हारली तऽ फेर तऽ नेते कहबी ना। नेता तऽ से तऽ बाप रे, हरियो गेलियै ने माय, रास्तामे लोग आबै छलै नमस्कार नमस्कार नमस्कार। अच्छा एहि बेर नहि भेलै तऽ दोसर बेर, दोसर नहि भेलै तेसर बेर, से सब कहै छलै लोक। कहै छलै ले बौआ की करबी, हिम्मत नहि हार, बुझली ने? बाप में लोक के देवता होइ छै, आशीर्वाद दै छै, बुझलहक ने? एहि दाबि जे तू हारि गेलह, दोसर दाबि नहि हारबहक। ले ठीक छै, कतऽ गेल छौ? खेत? खेत गेल छौ, बुढ़बा या कनिया गेल छौ तऽ जो एक रति खेत देख आबिए। ओतऽ ओना ने हमरा हिम्मत नहि हारल छै माय, बुझली ने? एके वोट से हारने छियै, हरे गेरे नहि छै की? हँ ले, हिम्मत हारै लए नहि होइ छै। जीतै लए आइ जीतिए, काल्हि जीतिए, परसू जीतिए। कहलकै संघर्ष करने वालों को कभी हार नहीं होती। एक न एक दिन मैं तोरा हम अध्यक्ष जीत के देखा देबो, तू टेंशन नहीं लेना, खाली तोहर आशीर्वाद चाहिए। हम बुझै छियै एकटा बात कह, गामो पर हर लोग कोई गोरे लागे ला आबै छै तऽ लोग कहै छै आशीर्वाद है, ठीक छै, चल ठीक छै, नीक हेतऽ। बाबू जाइत कला एको बेर कहलकै जीतबै, ओ जानै छलै जे हारि जेतै। बाबू कहलको से आशीर्वाद देलको से हारि जेतै, कहलको नहि, कहलकै हारतै। हम देलियौ ने आशीर्वाद, तो हमर आशीर्वाद तोहर जिंदगी भर जतऽ जतऽ जेबी ततऽ ततऽ साथ दुनिया जीत नहि रहबी। अब आ भेलै फेर 5 साल आब संघर्ष करऽ पड़तै। गेल छौ ने बाबू, लार उठा देलकै? हँ हँ, गेल छै। आ की करबै माय, शोक सब मरि जेबही से हेतै? नहि नहि, शोक नहि करै लए पड़ै छै। अरे कुछो छै, रामलाल नेता छी की? एहि से राखि कनिया, ले जा। आब एकेटा बोझ छै खेतमे, हम जाइ छी अङ्गना दिस जाइ छी। एकेटा छै, लाबि ले आ घर चलि आब भेलै। एते जाइ छै, हम लए के एबै तऽ आब माँ कहतै कोनो कोनो काम करि लै लए। असगरे आब बोझ उठतै तब ने एते। तऽ आब ओहो कहलकै थाकि गेलै बोझ लाबैमे। भए गेल यऽ बान्हल? बान्हल भए गेलै, आ बोझ आर एते उगली आर उघैल बाकिए छै। एगो बोझ छलै तऽ असगरे उठतियै। आ बुढ़बा कहलकै जा तऽ हम देखतियै। बाबू चलि गेला? बाबू चलि गेल। की भेल ये? एके वोट से चुनाव हारि गेलियै ने। सएह भगवान, हम तऽ कते मनमे ताबे सपना सजा लेलियै जे हमरो घरवला कहुना नेता भए जेतै तऽ हमरो एते बाध आरमे काम नहि करऽ पड़तै, तब अहाँ हारिए कऽ चलि एलियै। आब तऽ कहै छियौ, हमरा तऽ कहै छै टेंशन तते भए गेल छै। एलियै अङ्गना, एलियै मायके गोड़ लागलियै, आ माय लग मुँह सुखड़ा के जेबै से तऽ नहि हेतै। नहि। कहलियै माय गे, एके वोट से हारि गेलियै। माय तऽ कहलकै जो दोसर बेरा जीतबही, लेकिन एकटा बात कहू ने, केना के एकेटा वोट से हारि गेलियै? खाली तोहर हर हर खट खट से हारलियै हम। बजर खसुआ न तऽ हमर कोन हर हर खट खट तोरा भोटेमे जाके बिसा गेलौ? आँय, खट खट से हारलक। ई नहि कहै छै जे हमरा कतौ ठकि फुसिया कऽ खा लेलहुँ तऽ लोग आ लोग जीत गेलै। 5 लाख टका खर्चा भए गेल। 5 लाख टका तऽ आब बेच लिअ घर आ दए दिअ। बड़ बाहरमे कमबै छी आ खेतमे काम करै छी ने तऽ धान चाउर ओरिया कऽ थप करि कऽ राखने भी, बेच कऽ लोकके दिअ। 5 लाख कर्जा छौ ने, से फरिया लिह। हमरा एते भरि अगहन एते धान काटलियै, छोपलियै, कखनो काल बुढ़बा नेंगराइत नेंगराइत जाइ तऽ बोझ अलगा दै तऽ मसगर उगियै। हँ, आइ लास्टमे बुढ़बा गम बुढ़बो कनि खुशिएसँ एगो बोझ लए कऽ एलै। ओकरो टाँग दुखाइ छै, की करतै? ओ चलि गेलै घर। एहि कहै छै तोरे खटखटी सना भए गेलै। चल ने, हारि गेलियै तऽ की भेलै? दोसर बेर जीतबै ने, दोसर बेर जीतबै आ चारि चक्का खरीदबै हम, यहाँ घुरबै, ऐश करबै, टेंशन नहि लिअ ने। आब अहाँ कहियो जिन्दगीमे नहि जीतबै, ई गप अहाँ लिख कऽ राखि लिअ। फेर यहाँ बात, फेर यहाँ बात नहि नीक लगै छै। अपने घर परिवार के लोग कहै छै नहि जीतबै तऽ कहाँ जीतियै? जाइत कला बाबू कहलकै ई नहि जीततो, आब आब तू कहै छी कहियो नहि जीतबै। नहि जीतबै। आब ओ सब जीतनाइ आ लड़नाइ छोड़ि दियौ, खेत आरमे घर आरमे काम करू से कहि दै छी। एना कऽ अपन पेट भरल भए गेलै अहाँके? माय खाली सनके नहि यऽ, कहत हमर एक गो बेटा छै, नेतगिरिये करतै तऽ की हेतै? हमरा मायके मुँह सी देबो अखनी हम। तोरा एक मुँह सी जाबे ने, अखबार रिस चढ़ेबै तऽ, बुझलियै ने? एकरे चुनाव हारि गेलियै तब एहिठिना रामायण सुनबै छै हमरा यार। रामायण सुनबै छै। बोझ चल, बोझ उगिया नहि जेबही तऽ आ नहि उगबी तऽ चल अंगना। चलू अंगना चलू, नहि अंगना उगाब। चलू। बड़का के अथी बनल फुल छै नेता, पैक के नेता बनलै ने नेता, ओहो बनि कऽ देखा देती तऽ बुझतियै जे नेतो बनलै। तऽ कनियो रहर तऽ पूरा हेतियै जे भरि अगहन काटैत काटैत धान एते तबाह छी तऽ हमर घरवला जीत कऽ आयल, कते खुशी रहतियै। लेकिन खुशीके तू एगो अथी पलो नहि दए सकै छी, बुझलियै ने? ए